कथी कहै छै जतऽ कामो करै छलियै ओतौ काम बन्द भऽ गेल। कथी कही, हाथ पर हाथ धऽ कऽ सबके बैसल एहि छौड़ाके पढ़ाइ लिखाइ छोड़ा कऽ अखने देखी भैंसी चरबै छै, बकरी चरबै छै। समाजो की कहतै? आँय, एनी कनियाके अवस्था नाजुक। सेहे बात तऽ हमहूँ कहै छी। एकरा एहन अवस्थामे छोड़िओ कऽ हम कतहु जा सकै छियै? बात तोहर मानल, लेकिन ई तऽ कह, घरमे हम तऽ छी, 10टा समाज तऽ है। जँ किछु नहि करबै, हाथ पर हाथ धऽ के बैसल रहबै, तऽ काल्हि 5 रुपैआके जरूरी पड़तौ तऽ कनियाके कहाँसँ आवश्यकता? खयबे कथी? किछु तऽ करऽ पड़तौ। एना बैठला से होत की? तोहर माने इहे ने कि हम विदेश जा रे नहि जेबै, तेकर कोनो विकल्पो तऽ सोचऽ पड़तौ। रे हम बुझलियौ, तू कहऽ चाहै छी जे हम रेख देख करबै, मुदा तोहर आवाज तऽ स्पष्ट होबे नहि करै। देख, तोरा जे मन में खिल रहल हो कन्या के की हेतै, हमहूँ बुझै छियै ने रे। तो कुछ टेंशन नहीं ले। इहो छौड़ा कहै छै ने जे हम रेख देख करबै, करतै, पढ़बो करतै। हमरा जहाँ से जे जेना करक होतै हम करब। इहो पढ़तै, कनियो घरमे ठीक रहतै। लेकिन 2 रुपैआ कमाइ के आस तऽ कर। नहीं कमेबे तऽ सोचही एकर केना हेतै, एहि कनिया के केना घर द्वार, घर द्वार के की करबै। तही लए तोरा कहै छी जे घर के मुँह माया छोड़, सब भगवान देखऽ वाला है, बुझले? तो चलि जो विदेश। विदेश विदेश तऽ चलि जेबै, लेकिन ओहू के लागि तऽ फिर पाइके जरूरी पड़तै। पाइ तऽ अपना घरमे छौ, कोन उपाय से होतै ओकर जोगाड़? पाइ न अतेक दुनिया केना चलै छै? हम पूछू, जै ओते तै कनिका कनिका दिन मेहनत कऽ लेबै तऽ सारा सारा दुख दूर। ताहि दुआरे हम ओते कहि रहल छियौ। अरे हमरा कोन ठेकान, काल्हि छी परसू नहि छी, पाकल आम जकाँ छी। हमरा पर कोनो आश्रित रखबे आ तो 2 रुपया नहीं कमेबे तऽ ई छौड़ा के केना होतै पढ़ाई लिखाई? ई कनिया के की अवस्था हेतै? काल्हि होबऽ वाला संतान के की अवस्था रहतौ? कनिया हम बेजाय कहलियै, 2 ढौआ रहतै तऽ तोरे ने बसतै, आ 2 ढौआ होतै तऽ तू ही ने किछु कर। घरो द्वार के आस देखै छौ की होइ छै? ये तऽ बाबू कोनो खराब बात कही हब? आब कोनो उपाय हब? आ हमर टेंशन नहि लू। घरमे रहबै अहाँ तैयो आ बाहर जेबै तैयो, जे हमरा करम कपारमे होतै से तऽ होइबे करतै। ठीके है, सब कोई के सेहे विचार है। हम जाए लागी तैयार छी, लेकिन जायके लागी पैसा केना होतै से जोगाड़ तऽ करऽ पड़तै। आब तऽ दोसर उपाय तऽ नहि कर। आब एकटा ई घर, घरो कथी जगह, एकरे कोनो उपाय कऽ के भगवान ओते एके बाजी विपक्ष में होते से बात तऽ नहि। देख, पासपोर्ट तोहर आई कते दिन से बनल तैयार हो, खाली घर में राय विचार नहीं मिले छल ओते के कारण एना छै। अरे हम अभी जीवित छी, बुझल? ओतेक हरास नहीं हो। कोनो न कोनो उपाय पैसा के भइए जाते, नहीं होते तऽ जाइ छी कोनो महाजन लग। देख, सबसे पहिले पासपोर्ट लगो, तब ओकर विकल्प किछु में किछु होते। तऽ केकरा देबहो पासपोर्ट? अपना गांव के जो एजेंट है केकरा देबहो? अरे तो केकरो दही, मुदा काम जल्दी होबाक चाही। तेहन अवस्था में लाग ना। ठीक है, चलो आज पासपोर्ट लगाइए दै छी। तऽ तू पासपोर्ट लगा के या आ केना की पाइ कौड़ी लगतै तकर बाद ने मेडिकल तेडिकल तब ने करबिही। चल न कहूँ, सब बात बुझि कऽ दुनू के दऽ देबै पासपोर्ट। तब जान न तो कामो धंधा देखा नहीं। खाना बनल है तो तनी खाना निकालो, हम सब खा कर जाइ छी, देखै छी। सब काट ले आ उठा के दऽ दिया ई भैंसी के, बुझले? हम सब अबै छी। काका, तोरा की भेलो? एते देर से तोरा हम हल्ला करै छियो, पछाड़ी से तोरा काका काका कहै छियो, तू सुनी नहीं छा? तू हमर के छै? कैला अयले हमरा टोका? बाप के तो तोरा हमरा से मतलब है ना, तोरा कथी के मतलब भेलो से कह। काका, बाबू। फेर काका नहीं कह से कह देलियो। देख काका, कोई नहीं छियो हम तोहर। नहीं रिसा न काका, एते पिता बहुत होत आय बाबू में आ तोरा में हम फर्क बुझी छियो। आय तोरा भाई भाई में झगड़ा भेल छौ, लेकिन हम तो तोहर बेटी नहीं छियो ना काका, हम तोरा मानै छियो ना, तू तो हमर तू बाबू बेटी नहीं छे। छा ना। तू बेटी छे। काका, तू हमरा कहा ना। आई बेटी नहीं थे तो हमरा ये दुर्दशा होत? कहियो तो देखा गेली हम कोन हालत में छी, भाई केहन हालत में हो। काका, वही दुआरे तो नहीं काना ना काका। देख, हम तोरा बाबू नहीं तो बुझी छियो तब ना अलियो तोरा तर, हम सब बात सुन लियो तोहर, बुझला कि नहीं? हम सब चीज देख लियो, बुझला ना? तू टेंशन कथी ला लै छा? तोरा भाई भाई में झगड़ा है न हो काका, लेकिन हम तोरा मानै छियो ना बाबू नहीं, हम तोरा मदद करबो। बाबू नहीं करता ना तो हम छियो ना, हम तोरा बेटी नहीं करबो सब चीज, तू टेंशन नहीं ला आ नहीं काना काका, कानला से किछो नहीं होतो काका, चुप रह, हम तोरा मानबो न काका, हम तोरा बेटी नहीं मानी छियो ना। नहीं काना काका, नहीं काना काका, नहीं काना। बाबू, दीदी ठीके बात कहै छै हो। दीदी संगे हमरा तोरा कथी के झगड़ा है? झगड़ा काका संगे है ना। काका, तू सब जे चारू आदमी जे बैठ के जे रहला बतियाए तो हम सब चीज सुनित रहियो, हम बुझी छियो तोहर अवस्था हुनका बहुत गंभीर है, लेकिन तू टेंशन नहीं कर, जहाँ से होते तहाँ से हम तोरा देबो, जते हम सकबै ना ओते हम एहि भाई के लागी हम करबै, इहो हमर भाई है ना काका हो, तू टेंशन कथी लागी लै छा? देख, तू जे कहै छै हम तोहर बेटी छी, हमहूँ मानै छी तोहर बेटी छै, लेकिन अखन एहन अवस्था में तोहर बाप यदि देख लेतो तो तोरा घर में नहीं पैसा, बुझी छी? की करबो हो काका, वो आदमी ओहने है, ओकर नेचर बदले वाला है कहियो? आँय? बीमारी के इलाज होइ छै लेकिन नेचर के इलाज नहीं होइ छै। लेकिन दीदी ठीके बात कहली, तू कहै छी सहयोग करबै, आ कहीं ई बात जे जानि गेलो तब तऽ आओर बलंडर भऽ जेतौ तोरा घर। देखी भाई, अगर तू कहबी ही काका कहते तब ने जनतै बाबू। ठीके है दीदी, हम सब अभी पासपोर्ट लगाबऽ जाइ छी, जहिया हमरा तोरा सहयोग के जरूरी पड़तौ तऽ हम तोरा कहब। ठीक है, तोरा पासपोर्टे लगबे के हो ना भाई रे, तो ठीक है, मेहमान के तोहर ना एगो साथी जे है ना से एजेंट है, ओकरे कहि देबो, तू ओकरे तर चलि जइहे, तू टेंशन नहीं ले, तू आ काका टेंशन नहीं, हम छी ना। अच्छा, तो ओकरा जोरे भेंट केना होतै से कह। हाँ बौआ, टेंशन नहीं कर, एहिजन से तू जनकपुर चलि जो, बुझली? आ रामानंद चौक पर चलि जइहे आ एहि नंबर में दुआरे फोन करिहे, एहि नंबर में फोन जे करबही तो ओ आदमी उठत आ तू हुनकर नाम कहिए। अच्छा, बुझली? तोरा जरूर मदद करतो आ तू टेंशन नहीं करिहे। होते दीदी, तू अभी चल जो, नहीं तो कहीं कोई देख लेलको आ काका के कहि देतो तो फिर समस्या हो जेतौ। ठीक कहै छै बौआ, तू ले हो जाइ चल बाबू। ले, तूहो सब बढ़िया से जइहे। हाँ, अरे बात हम केनही छियै, अब आब आइ के बाद अहाँके काल्हिसँ कंप्यूटर वाला काम देब। ए कहिते मात्र तुरंते थोड़ी ना होइ है। अरे बाबा, बुझलियै हम बात, अब आइ अहाँके हम बाते केलियै। तऽ अहाँके कामे चेंज करऽके मतलब है ने। ए, कते फोन कऽ कऽ टर्चर करैत रहै छी। हँ, आ आइ साँझ से अहाँके कंप्यूटर वाला काम में बात के लिए हम आइ से लगभग लगभग अहाँके दऽ दिअ के आ नहि देत तकर बाद हमरा काल्हि फोन करब ने। एते कहीं फोन केलकै यऽ? हँ, होतै ने। नमस्कार। नमस्कार। नमस्कार, नमस्कार। हमही सब फोन केने छलियै। ए, अखन अहीं सब फोन केलियै? हँ। अच्छा, की छलै कहू। बौआ, कहलहुँ हँ जे ओकरा विदेश पठाबऽके है, जे हमर मेहमान राम कैलाश अपनेके नंबर देने छै। हँ, हमरा फोन कऽ कऽ कहने छल आ अपनो फोन करबे केलियै, तऽ इहे जेतै ने विदेश? हँ। अच्छा, कोनो काम उम जनै छियै, सीप अबैया किछो? तेहन तऽ सीपो वाला काम तऽ नहि जनै छी। तऽ लेबरमे जाय पड़त अहाँके। ताहि लागी नहि कोनो बात है ई। के कहीं फोन एलैया, सब फोने करते, सब खाली विदेशे वाला फोन करैत रहे। अच्छा, एक में बात करू, कहू कहू की हो। कहलहुँ हँ, लेबरोमे जते नहि कोनो बात है, काम करऽ वाला लोक है ई। हँ। अच्छा, कोन देश जायब से कहू, वही देश अनुसार से हम अथी करबै ने। तऽ जे सुविधा भऽ जाय, कनि 2 रुपया बेसी लेकिन होय। कनि जल्दी भऽ जाय। जल्दी अहाँके तऽ केनाहितो करबै तऽ आब से पासपोर्ट लगेबै है ने, ओहि से डिमांड होते। ओना पाँच सात गो डिमांड है, तऽ आब ओ डिमांड सब देखै छियै हम कोन कोन कंपनी के है, कोन कोन देश के है, तकर बादमे हम अपने के फिर जानकारी करें। सर, बात एना है कि फोन नहि छोड़ब। ए, कहली ने, हम ओ बात करै छी, कनी खालमे व्यस्त छी अभी, रुकू ने कनी काल। होते ल, हाँ। उहे कहलियै, मतलब कनि हमरा जल्दी जाइके है। अच्छा, कतबो जल्दी करबै तऽ लगभग हमरा बुझाइए एक हफ्ता 10 दिन लागि जेतै, बेसी तऽ नहि। आब ओहो हमर मिता कहलक हँ, तऽ ओहि हिसाबसँ हम जल्दी प्रयास करबै, लेकिन 10-12 दिन लगभग लागि जेतै। पाइ कौड़ी केना कथी अथी करऽ पड़तै? ओना तऽ देखियौ, पैसा लगभग 3.20, 3.30 लगै है। आब हमर मिता नजदीकी आदमी आब फोन कऽ कऽ कहलकै यऽ, तऽ कनि ओकरो बात तऽ राखि दिअ पड़तै। अंतिम अहाँके 2.5 लाख देबै। सेहे कहलियै तऽ ओ देखू, ओहिसँ पहिले हमरा पहिले पासपोर्ट दिअ आ तकर बादमे हम लगेबै आ बाँकी जे चीज होतै से फोनमे बात कऽ लेब। हँ, पाइ वाला बात है ने, तऽ कनिका हमरा सबके अगाड़िए कहि देब। होतै, हम 2-4 दिन, 5 दिन पहिले हम अहाँके जानकारी करा देब। लेकिन आ मानू 10 दिनमे जाहीके है, तऽ अहाँके तऽ व्यवस्थामे अखनते से लागऽ पड़तै आ बीचमे हमरा 2 दिन 3 दिनमे जेहने होइए, ताले कनि कनि कऽ जमा कऽ दिअ पड़त, ताले पासपोर्ट हमरा छोड़ि दिअ। अच्छा, ठीक है, हम आइए जाइ छी आ हम अखनते जाके एकरा हम पहिले अप्लाई करै छी। कोन कोन देशमे कोन बढ़िआँ है, ओहि देशमे हम अहाँके ओहि बढ़िआँ वाला कंपनी लेकिन लगभग कनि पैसा जल्दी भऽ जाय ताहि पक्षमे लागल जेतै। जल्दी तऽ अब अपना जनतब हम जल्दिए चाहबै। अब 10 दिन कहलियै, कहू 5-7 दिनमे चलि एबै तऽ ओहूसँ जल्दी हम करा देबै। आ पाइ कनि 19-20। पाइ तऽ हम कहबे केली ने, दोसरके आब ओते लगे है तऽ अहाँके ओते कम कऽ देली, तऽ आब ओहिमे की होतै? ई हमरा पासपोर्ट लगाबऽ दिअ, ओन्हर से वीसा औतै ने, तकर बादमे जे कुछ होतै से हम अपनेके कम करा देबै। जे होयवला होतै से हम कऽ देबै। होतै। आब अखन जाउ, दै छी, फोन अबै है, ओकरा से फेर बात करऽ पड़तै हमरा। होतै, होतै, चल। तऽ नमस्कार। नमस्ते, नमस्ते।